आ दललवा बेटी आ सुनते एक बोले ई ककरो दोसर दोसर के बतबै छथिन। तोरे बजबै छै तोरे, तोहर बाप तो वएह छिछा से गुजरल लोक हन। हे हे हे, अपन भाबर समझ लो, बुझलखिन कि नहीं? ई जे न से बजैत रही। ए सुन ना। कथी? ओ छौड़ा के जे बिजली के ससुरा गेला कते दिन भ गेलै, ओकर खोजो संदेश सब बुझै छै कि नहि? केना है छौड़ा ओतऽ? ए जेना कते न फिकर फिकर रहितियै तऽ कर देतियै ने बियाह। धइन हमर बेटी हम। हम छी निर्लज। ये बात सुनू तऽ, आइ दिन से हम एकरा नहीं रखबै। अपना बेटी के पोठिया जने बियाह कराओ आ हम नहीं एहि दूरा पर कहियो पलट के आब नहीं, से बात कहि दै छी। आ नहीं खिसियाओ ने मेहमान। खिसियाए वाला बात है, हम तऽ कोनो विधि अपना बहन के खोज लेबे करबै, लेकिन अहाँ के बात कहि दै छी, मुद्दा करब अहाँ पर मुद्दा। हे मेहमान, ये न सुनू न कथी कहै छी, गलती भऽ गेलै बुझलखिन। आ की कहै छै, आब जे भेलै से भऽ गेलै। हिनका नहि मंजूर छै ने एकर बहिने घर के पुतोह बने तऽ कोनो बात नहि, लेकिन एना नहि करू, हमर बेटी के साथ एना नहि करू, से हम कहि देली मेहमान। बेटी के साथ नहीं, अहाँ के बेटी है हमरा बहिन के साथ की केलक से पूछियो। हमरा गांव में चलक रास्ता रह देलक। हम नहीं सोचना रहियै ई दिन देखऽ पड़तै हमर बेटी के। मेहमान अखन तो बात अपन घरे तलिक है, और एकरा बेसी फैलबै के कोशिश नहीं करू। अपने अपने के इच्छा छै ने तो उ भ जेतै, नहीं हेतै विवाह भेलै ने। हाँ तो ई बात से बात के तो ठान लिया। हाँ एक गोर लगै छी मेहमान, हमर बेटी के नहीं अथी करू। ठीक है, अहाँ सब कहै छी तो अहूँ सब खोजू, बुझलियै? अगर नहीं खोजब आ कहीं को दया बया करब तो सीधे अपहरण मुद्दा लगा देब अहाँ पर, से बात धलिए कान में। ओते मेहमान मेहमान। ओते नहीं करऽ पड़तै, हमरा सब भीड़ गेली, अपने शांत रहू। चल मुखी, चल चल। ए तै दुआरे तोरा दुइये दिन पर नहीं रहा नहीं जाना होइ छलो ना। चल चल हट। हे, एना सुनू ने, ई दऽ दियौ ने, एना नहि मारू हमर बौआ। की बो? दलल निया कहीं के अहाँ कथी बाजब? कोई बेटी के बढ़िया चीज सिखबे है, हैं? बेटी के घर बिगाड़े नहीं कोई। आ भरल मुदा जे लगता त दलल निया बेटी जिया दियल में हम त नहीं जब, हम सब एहि फेरा में छेबो ले छी। ए त रौदा लगी त की भऽ गेलै? एना नहि, जगह चेंज करबै ने अहाँके सार भाई बुझबो नहि करत। से तऽ बात होइ छै। ई आ एगो बात कहू, अहाँके भैया ने खोइते खोइते बूढ़ो भऽ जायत। से तऽ है, ताबे अहाँ मामो बनि जेतै हमर भाई ने। हाँ सही बात कहलियै अहाँ। चल चली ने सार के पीटा ताली शुरू कऽ दे। से बात। रे, एहि शहर में तू कतऽ घूमै छी एते दूर? कतऽ घुमै छी से तोरा कोन मतलब रे? कोन काम कर? लवली की हम अहाँके? पूरा टोले के होइ छै, कहि देतै फेरो। नहि कुछ, चल। गे, ई एनी कतऽ घूमै है? जाइ छी रूपचनमा के जाइ बाजार में। जनकपुर जा छम। हे केना बुझे हाउ उ सार डेढ़ बीत ना जनकपुर के रोड में घूमे ही। अखनी हमरा इनर्जी फोन के कह लगा ओइ सार के जाय छी छठी रात के दूध ने बगरेली ना त हमरो नाम रूपचन नहीं। सार हमरा कथी समझा लगा उ गे माय गे, ओ छोरा के कनिको दिमाग नहीं, कोन जरूरत रे दिन देखार निकले के बाहर। आप कथी करे? सार के एहि झिझिर में कुत्ता जकाँ बनवा घिसियाबित लब्बू। बाबू हे भगवान, आइ जे पकड़ा जेतै तऽ कोनो खैर नहि छै, छोड़तै नहि। जुड़बै जाइते जो तज रिस उठे है ने हमरा, उ फोन उठबै लए बज्जर गिरल रहै छै। अरे तू कतऽ छी रे? हाँ दीदी, हम छियो गंगा सागर के टॉयलेट न होतै या। ए छोरा रे, तू गंगा सागर 10 गरदा टॉयलेट लग कथी करै छी? ओहिठिन से जल्दी तू निकल त, जतबी कछु ओतबी कर, निकल, फास्ट में निकल। जाके मालूम भऽ गेलौ से होते ले हम एहिसँ निकलै छियो। ए लवली चलू चलू जल्दी। चलू चलू, यही फेर मारि देतै। आर तोरी के शक्ति हम थाइ गेली, कत चौक में घूमू आब हम। ई बुझाइ एनर्जी त हमरा से चलाकी निकल गेल की? खैर तो हमरा लग झूठ त नहीं बोल सकी। हाँ फिर कोनो चलाकी चलि रहल है घर में हमरा बुझाइ है। कते घास भ गेलै अंगना में, बुझाइ जौन करऽ पड़तै तब ई सब सफा होतै। ये की कहू, कोन चौक नहीं घूमि गेली, कतौ नहीं भेट देखै छियै। नहीं भेटल? आइ गए तऽ तू कैला एते खुश होइ छै? खुश नहि, हम कहली भेट गेल होतै की केना, भेट जैतियै तऽ ठीक रहितियै ने। खैर कोनो बात नहीं, नहीं जे भेटतै तऽ जाइ छी पुलिस केस कऽ दिला। ये सुनू ने, पुलिस केस कैल करबै, अखन 3 दिन औरो खोजियौ ने, आ पुलिस केस जे करबै तऽ अपने पर पड़तै ने, बेइज्जती होतै घर के। ओ बात तऽ सही है। जानि कऽ तऽ अहूँ गलती मतार करि लेलियै अहूँ हम। मतार के बाबा के तऽ कहि के आयल छलियै ने, तऽ ओकरो कम से कम खोजऽ चाही ने। उ सब फेरो कोनो चाल चलै छै मौगी? नहीं नहीं, कहाँ चले है कोई चाल, उ तऽ हम गलती करके पछताई छियै। तऽ कोनो हालत में नहीं छोड़ऽ वाला छी सार के हम। जो पानि तानि लाके आ थाकि गेली कनी की होते नहीं होते आप कतऽ गेले नहीं गेले ई छोड़ियो हमरा कहल में रहे तब न खूब बात हमरा समझ में नहीं अबै हाँ ई खुफिया जानकारी दै है तऽ दै है किया हमरा बुझाय हमर मौगिए नहीं दऽ रहल है किया खैर पता चलते तो उल्टे टंगबे एकरा हम लागे जल्दी पानी फैलाओ ए करिया हाँ हाँ छौड़ा के तकबो करै छह कि जेले जाय के विचार है तोरा ये जेल केना जाय के विचार रहतै तकलिए ओते नहि भेटै छै तऽ कथी करियै ए उ छोट बुद्धि के जे है बिजली के जे मेहमान छै छोट बुद्धि के है उ ओते सोचता समझता लेकिन हमर सास है आ ससुर है से तू याद कर ले ना सुनौत ना कनी दिन जे रहतै ने नहि मिलतै ने तऽ अपने दिमाग से उतरि जेतै बात आब कते खोजतै थाकि जेतै अपन ई आ साउस के तऽ जेल केना पठेतै बाबा गोर लगै छै ए सार तू कने चले ला हां ई दादा होता दा कते हल्ला कर छथिन आरो आँय? कोई देखलक तऽ नहि ने आबैत नहीं देखल के कोई नहीं कोई नहि देखलक केना छ कनिया ठीक छ ठीक छी माय हे my शहरे शहरे घूमते घूमते थाकि गेली आब आब हम नहि जेबै कतौ घूमऽ फिरा रहऽ लागी ओते रहबै ना तऽ हमर भैया खोजबो नहि करतै ओकरा शक्को नहि हेतै बात तऽ तू ठीके कहै छ कनिया ठीके छै ठीके चल ए ससुर के बेटी बात ठीके कहै छै ए निकल निकल हमरा घर से हाय ओना केले बजै छथिन हाय उ बुझते जाउ छौरा तऽ बाप रे बाप सोधे उ फूके तऽ निकल ए, निकल ए, निकलबा कि नहीं घर बाबा से? ओना केना करी सा तू चल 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 कनिया घर चल ओइने कहै छै बाते न बुझैत रहै छै एकरा के लोते फिकर होय हमरा होबाक चाही ने फिकर आ कतौ जे बचलखिन न तऽ बुझलो बात ठीक नहि होतै अपन पुलिस प्रशासन जे एतै तऽ तू ही फुरबिया हम ओइले सीधे कल जोड़ के बैठ रहबै कतौ डरपोक बुढ़बा कहीं का नहीं तन ए, डरपोक छियै ओ बाउ अखन ते तऽ डर से हमरा सर्दी गर्मी बाहर आबि रहल यऽ आब केना हेतै हो ऊपर वाला जनिए कैलाशपति रे हम तऽ सत्यानाश जनै छियै केकरा घरमे कते नून पड़े सेहो हम जनै छियै कहली हम तऽ विश्वासे नहि केलक हमरा पर बोलू तऽ ओनाहिते बजे रुपचंद हाँ भैया रो केना कोनो पता लगलो कि नहि लगलो ओ भैया तू जे कहने रह जे कोनो खराब नहीं कहने रह हमरा के ते दिन में तो हमरा समझ में नहीं आयल कहाँ पता लगली कतऽ कतऽ बौआ गेलिए पता लगतौ केना कहै घरक भेदिया लंका डाहे मतलब कुछ समझलही ए यानी कि हमरा घरे के आदमी कुछ कर रहल है सही पकड़ ले अखनी तू हो भैया हमरो वएह शंका जाय हमरा घरे वाली पर हमरा शंका जाय है कि इहे कोनो तिरी मिरी करे है क्या तब बस तू दुनिया कतऽ बौआ छै घरे में तू दिमाग लगा तुरंत पकड़ा जेतौ भैया कते दिन से रूपचंद के फार्मूला तऽ नहीं प्रयोग करै छियै तऽ ओकरा की भाव बढ़ि गेलै किनका के देख ने केहन चोट दै छी अखनी हम बस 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 वएह फार्मूला तू लगो ना ओ रे गुस्सा हम नहि जे गेलै। हम जे कहै छियौ से करैत चल देखी दूध के दूध आ पानि के पानि निकलि जेतौ ठहरा भैया जो ने शुरुए में जे हमर बात केने रहिता तऽ आइ ई दिन नहि देखऽ पड़ितौ बौओ ने सार रहने बने बौओ सुन न गे कहलियो अखनी हमरा जस्टे खबर मिलल ग राम भगवान नहीं राम भगवान हाँ। जे धनुष उठेने रहो तीन टुकड़ा जे भाल रहो तो एक टुकड़ा जे ओतऽ तू तऽ सीता खातिर तोड़ना छले धनुष हाँ तो एगो टुकड़ा जे गिरल है ना धनुषा धाम पर हाँ तो ओते कहा ना तोर भाई हो सार अगर ओइ जे हमरा पकड़ेलो तो ओकरो तीन टुकड़ा करबो एगो पाकिस्तान भेजबो आ एगो इंडिया आ एगो सीधे श्रीलंका पठेबो हम जा रहल छी अखनी वही मूड में ये सुनू ने नहीं मारब ये नहीं मारबै हाँ। ओइ सार के तो तीन टुकड़ा में हम बटबे करबै आइ आ तोरा माया छोड़ऽ के नहीं काम जरूर बुझलिए ओकरा हमरा प्रति माया लगले सार के नहीं लगले तो तोरो अपना भाई प्रति माया नहीं आब कथी करी फोन करै छी। रे रे कुत्ता रे तू धनुषा धाम में कथी कर छी धनुष तोड़ै छी तू राम भगवान छी आँय उ सार के तो हम बोआ रहल छी दीदी के हम थोड़ी छियै हम छी घर में तू टेंशन नहीं लिए घर में छी भाई रह अच्छा ठीके छै तू घरे में रह घर से बाहर नहीं निकली ह आ ओइ कोन फुटा के धनुषा धाम में धनुष तोड़त है हेतै ले ले राख कनिका हमरा राहत मिललै यऽ राखि दै छी मोबाइल आ जाइ छी घास काटि लेबै देखलियै हमर दिमाग हम बुझै छली भैया ना ओतऽ नहि एतै खोज रने बने जैतै चलि गेलै धनुषा ना छियै तऽ घरेमे अपना सब यहाँ अपन भाइयों से बढ़ के जासूस छियै से आब था भेल ना हाँ अहाँ सब से दिमाग ए, चलू हमरा आब घर में। दिमाग खराब। मोगी ए हते छै मोबाइल दे ना कॉल रिकॉर्ड पहिले खोल दे हम थोड़ी छियै हम तो बारह बारह अनुसार के बोआ रहल छियै हम छी घर में तू टेंशन नहीं लिए होता है ई अहाँके भाई नहि। घर में छी भाई रौ? अच्छा ठीके छै, तू घरे में रह, घर से बाहर नहीं निकली ह। आ ओइ कोन फुटा के धमसा धाम धनुष तोड़त है हेतै। ए ले ले राख। सार हम जाउ धनुषा धाम धनुष तोड़ेला। सार हम केकरा आब तोड़बे, केना के तोड़बे से आब हमरा मालूम है सब चीज। मन खसके छाले मूंगी पकी। हमर मोबाइल लऽ के कथी करै छी? ना चल फुरे चला हमर मोबाइल लऽ। कहै छलियै अहाँ जे धनुषा धाम जेबै, नहि गेलियै? तोर तऽ सब राजनीति हम बुझै छियौ। कथी? हम जायब धनुषा धाम। आब चल तोरा बाप के धाम लऽ चलै छी हम। चल चलू ना अहाँ गाड़ी चलू ना। आ, गाड़ी किला फेरो छिटके छै हमरा से तू फेर दायाँ बायाँ ओहि दायाँ बायाँ नहि सीधा चल हमरा देने चल गाड़ी पर चल। एने बस सोच सोच सुन कहै छियौ हम अति रहै छियै आ जे जे कहलियो से से करियन तऽ खैर नहि रहदो मुगी साथ बुझ लै छियौ जोइ से सब थिल काय काय करना छथिन आय? काय काय हम केने छियै बैठा। दिमाग चट कर राखि दे रे पागल बुढ़वा। देख दू चारि दिन भऽ गेलै छोड़ा के हमरा जी चौक रहल यऽ बुझलह। कैला? कैला देवालो के कान होइ छै कोई सुनि गेला कहूँ जे समाद ओतऽ पठा देलकै तऽ घर में अनहोनी भऽ जेतै। ताहि दुआरे किछु दिन के लागी दुनू के पठा दह तो अपन नैहरा आ मामला जे शांत भऽ जेतै ने तऽ सब कुछ ठीक भऽ जेतै। ई बात तऽ ई 100 टका वाला सही कहलखिन। ठीके है बाबू, हम पठा दै छी। माय गे, ये my उठ ना। बौआ अथी पठिया लवली अपना घरे नहीं है ना? नहीं है ना? हाय दैया घरे में रे सार रे पठिया निकली ना। रे निकाल रे दीदी ये लाओ। देखी देखी मोगी अपने से कहे नहीं नहीं आई निकल दे सार के आई पांग देबे अत्ते। आ निकाल रे रे हे लवली कनिया निकला ना। एकदम कोठी गोरा करे छै पकड़ ने। आब गोर लागे दीदी है त दीदी भौजी ने कही हो बुझला। केना छी दीदी? आ जीजा भैया तोरा यार के हट तू हट ऐसा सार हमर सार छै कि हमर काल छै। कथी के मेहमान? केकर मेहमान? कथी अहाँ सब हमरा कहि के पठेने से ले जा? बोलो हम खोज पड़ताल करै छी। ई घर में ढुका के खोज पड़ताल होय है। अखनी एलै मेहमान हम कहलियै पठा दै छी। ये नानी मारियौ ना। अखन तेल केना हैं? मेहमान आइ गए अतिया अतिया तोरा कते दिन सतेने छलियौ हैं? ओकरा जने कहने छलियौ पढ़ल ले नहीं जाला तो बोलो भैया हो बोलो बड़ नीक आदमी है। उ तो भौजी हमरा कहलकै। ए भौजी तोरा सिखेने छला? हां कि बड़ नीक हमर भाई के ए। हमरो मन में प्यार जागि गेलै। अतिया तू अइले कि तोहर के कहलियन कहीं नहीं छै नहीं छै तो ई सारा बुझबे न करैत रहै छै। हम नहीं बुझलियो ई सारा है। ए ई सारा वाली हने ना हने तू मेहमान सब पर तू देख रही सब पर तू देख रही हैं? कथी मेहमान मेहमान करै छी आप? मेहमान गोर लगै छी आब हमर घर के पुतहु बनि गेलै। आब ई सब खेला से हेतै मेहमान? एकरा मारबै पीटबै घटना जे भऽ गेलै पार भऽ गेलै तऽ एकरा की जेल पठेबै हमरा सबके की जेल कटाबै अही के हथकड़ी लागि जायत। हमरे हथकड़ी लागि जेतै। नहि। अखन तो जे हम मुदा लेलहुँ तऽ अखन तऽ दुनू सबके लग जायत सब प्राणी के लग जायत से बात बुझि लिअ। नहि एहि घटना में हम नहि शामिल छी एकरा सबके जेल लोक के कर कुटुम लोक के घर के इज्जत बचबै है हैं? आ कर कुटुम भऽ के अहाँ इज्जत लुटबै छी हमर कहू तऽ की रहत हमर समाज में नाम? हम तऽ पूरा बचबै पर भिड़ल रहियै लेकिन जे है ने कहीं किया जरला ही ई जमा केलकै एकरे रणनीति रहै जमा। मेहमान एकरो बहिन के तऽ मंजूरी छलै कि नहि? बहिन के मंजूरी सर के छोड़ बहिन के। ऐ मेहमान माय गे बाबू छोड़ बहिन के। चल रे, अरे मर गेली तऽ मर गेली। ऐ तू निकल तू निकल तऽ तू हे तऽ ई कांड के मास्टरमाइंड छै ने। आय अब निकल दे। तोरा कथी सब सिखेने छलियौ? ये घर के इज्जत मतलब कि घर के इज्जत लुटबै ला लुटबै ला लुटबै ला लुटबै ला। ये ना सुनू ना गोर लगै है चुप हुआ काला जवान आदमी है छोड़ी चल तू घर चल। माय गे अरे एक बार कह दी छी शहर के हम तू तो हम शहर के हम नहीं छोड़बे। आ कह दी छी एक बात अपना बेटी के पठिया जना बियाह कर कत चल राव जा। ए चप्पल गलती भऽ गेल। हां गलती भेल त गलती के सजा भोगू अहाँ सब। चल चल।